अरे नवका साड़ी नवका चूड़ी नहीं राशन लक हमर माई एतै ना, हमर माई एतै ना। बनेबै दालि भात तरुआ हमर माई खेतै ना, बनेबै दालि भात भुजुआ तोहर नानी खेतौ ना, बनेबै दालि भात तरुआ हमर माई खेतै ना। ए, ए, ना ना, अब तो नानी आते तो बढ़िया लगते है ना। हाँ रे बउआ, आ उ हम कते दिन के बाद अबै हो नानी। ए। हाँ, हम तो बड़ खुशी के हमर माई एतै तो हमरा ल अते शोर से निसला कहै छै साड़ी रे तोला ले चूड़ी रे। लोके तो हमरा ले नहीं लोके ताय। अरे हमर बेटी ला कहै ओ, पैंट ना, ना। लैतै, टी शर्ट लैतै, चश्मा लैतै, खेलौना ए, लैतै, ए, सब ना कुछ ना लैतै। ना ना, सब लोग कहते चश्मा लोग कहते। ओए ओए, नानी नानी नानी, अरे कथी का बनेबी नानी के खुशी में? नानी जे एते ता दालि भात तरुआ पापड़। हाँ, दालि भात तरुआ पापड़ तऽ बनेबै। हाँ। लेकिन नहि तेल है ने पापड़ है। पापड़ नहीं है? नहीं। तो खरीद के दुकान से आनी। बाबू ने हमारे बच्चा छोना लगा आब बेटा। नहीं। पापड़ तेल। कहले कि दादा के नहीं पूछल है ई बात। अखन हम हमरा जा फोन कर हम तो जाइ छियै कहि देबै जा दादा तू के। काम। अरे छोड़ नहीं, ना बुढ़बा हम के दादा के दुकान बते- जो ना रे। नहीं, अखन हम बादो में आनि देबो तोरा। नानी कथी खेतो, नानी कथी खेतो कर तू बड़ बदमाश छै। जा। दुकान जा, पहिले दुकान जा। हे बेटा ना हमर सोना ना हमर बाप अगर ना दादा हमर- पूछते कि हमर नानी आबै तऽ कते घुचेते गे। अरे, हम डर के जाइ छियै दादा। आइ तऽ देखते हमरा छोड़ रे। बुझो भागि गेलै। ओतबा कते कहले कि जो दुकान जो दुकान, तऽ नहि दादा के गेलै कहै ला कि हमर नानी अबै है। बुझो एकर मतलब दुकान पर हमरा खुद जाय पड़तै ने। आँय की करू, जाइ छी अपने से तेल आ पापड़ लऽ कऽ चलि अबै छी दोकानसँ। अरे फेंक दना लोड़ा, गुस्सा कम कर थोड़ा, चूड़ी टूट जाई मन रूठ जाई, हमर समधी जी के दिलवा टूट जाई, हमर समधी जी के दिलवा टूट जाई। गेदाय गेदाय जवान छली तऽ हमरा नहि जींस टॉप पहिरैके मन करै छलक, आ जहिया से जे बूढ़ भेली ह तहिया से खाली मन करे जींसे पैंट पहिरू। आ जा रहल छी बेटीके सासुर, आ हमर समधी जी हमर इंतजार करैत होथिन। आ ओनाहु गाँव टोलाके लोक सब जे हमर पेहरावा ओढ़ावा देखलकै तऽ की कहै है, बुढ़िया ना बूढ़मे अहर कहर करै है। आँय हमर मनके मर्जी, हम जींसे पहिरू, हम टॉपे पहिरू, हम कच्छे पहिरू। आँय तऽ दुनिया वाला के किया कर्जा फटै है? आँय आ ओनाहु छौड़ा सब जे हमरा देखलकै तऽ सब छौड़ा सीटी मारे, जेना बुझाय कि कोई परी उतर के अइले है। आँय बुझियौ तऽ, अरे हमरा मन के मर्जी है, हमरा जे मन करतै से पहिरबै, साड़ी छोड़ के जींस पहिरबै, सलवार पहिरबै। आँय तऽ दोसर के किया छाती फटै है? हमरा कुछ होबे नहि करे है, दोसरा कोई के अनेरे छाती फटे है। ताहि दुआरे हम जा रहल छी अपना बेटी के सासुर, समधियो से मिल लेबै, अपना बेटियो से भेंट मुलाकात कऽ लेबै। आ ओनाहु हमर बेटी कहले छलै, माँ गे चलि अइहे भेंट मुलाकात करै ला। बाप रे, समधी जी से मिलबै तऽ कते मजा अयतै। मन करतै कि भरि पाँजा के समधी के पकड़ि के आराम से सुति रहबै। बहारों फूल बरसाओ, मेरा समझनी आएगा, मेरा समझनी आएगा। बहारों फूल बरसाओ, मेरा समझनी आ रहा है, मेरा समझनी आ रहा है। समझनी हमरा आ रहल हन, ताहि दुआरे सजि धजि कऽ पूरा फिटिंग फिटिंग कऽ कऽ तैयार भऽ कऽ बैसल छियै, ताकि जे है समझनी एतै आ हमरा देखते मातर जे है हमरा से प्यार करे लगतै, प्यार। ई हम कहबै दिल करता है इलू इलू, अरे इलू का मतलब I love you, अरे I love you, अरे I love you. पूरा तैयार भऽ चुकल छियै, जखने समझिनी एतै कि धक लपै केना कऽ धऽ लेबै आ कहबै I love you समझिनी, मैं तेरे दिल में रहता हूँ आ तू मेरे दिल में रहती है। ई पानी में ढेपा फेंकने से बुलबुला निकलती है आ समझिनी के गाल छूने से गुलगुला नजर आती है। कखन गाल छुआ खा दादा? नीला जा बेला जा कहीं दादा! भऽ गेलै देखो। बउआ कतऽ छपना देखै छला? सुनली नै? दी। ई तऽ की भऽ गेलै, की भऽ गेलै? बहुत दिन के बाद बेचारी समधिनी आ रहलै हन। अच्छा। आइ हम आइ दिल के बात कहबै बेचारी के, बैगन बाड़ी में लऽ जा कऽ। हाँ बाबूजी, लाज ए। नहीं होइ छनि पुतोह के सामने ई सब ई बात? कलिया के बैगन गाछ तोड़ि दीहक लऽ जाके। बौआ, की कहै छ? खखायल छी हम। जहिया से तोहर जे है दादी मरलौ, तहिया से हम जे बेलल्ला जकाँ रार मसो नात नाइत बौआल फिरै छी क। आब नेप नहीं चुआथी। आ कोई मौगी ई नहीं कहै है जे की हाल समाचार हन कक्का, हो, की हन। चुपा न हो, कथी ले एते तू हम फकला पर ले लेब। लाज ले हाथ ले होइ छनि किनको। धुल जा। जा धुल तुम जा। बथानी। बुझियौ, बथानी पर जाके एहि समय है। जाथुन। तोड़ल। देखियौ, 16 सिंगार कऽ कम सही धर के तैयार भेल छियै अहाँके माय से भेंट एक करे। नंबर के जोकर अरे लागे छथिन। तोरा समधिनी लगता हमर ने नानी आबै आ हो। समधिनी कहलकनि फोन कऽ कऽ कि समझी, अहाँ खातिर हम जींस पैंट पहिर के आबै छी। इही। हमर माय जींस पैंट? हाँ। ताहि दुआरे लोल लिपस्टिक लगा लेलखिन आ जोकर बनि गेलखिन। हाँ, आ ओत जते खुश तऽ हम नहि छी, तते खुश तऽ ई छथिन। मैं आबै हमर कि हिनकर? नानी आबै हमर। अरे हमर समधिनी अरे अबै है ना, अहाँ के ना माय हो। तैयार गे। छोड़ गे, ये एकला चक्कर में लगा। आ ओकरा सीधे बेचारी के हाथ पकड़ लेबै आ कभी ले जाएंगे, ले जाएंगे तिल वाले दुल्हनिया ले जाएंगे। हाँ, ले ले ला के जा। चला चला। ला के जा, घुमाओ। चला चला। बथानी। बंदर के बच्चा नहीं किया करना जाओ पड़ला तू। रे। जाओ लगा बथानी पर जाओ। चल कनिया, हम अबै छी समधिनी के देखने रास्ता अरे में। जाओ ना। अबै छी हम। बुढ़वा चला चला। जखने हमर माय के नाम जे सुनै है बुढ़बा कि अब वाला समधिनी, तऽ जुआनी जेना जाग जाए। कहत आई उम्र में लोल लिपस्टिक लगा के केहन छलै मुँह के लेने जोकर जी का, बंदर जी का केहन भऽ गेलै, कनिको उम्र के ख्याल नहीं। गे दाइ के जल्दी से जाइ छी, खाना पीना बना लै छी। आब बुढ़बा तऽ हमर काम लगा के छोड़ि दे हा, माय तऽ हमर कथी खेतै? मैं रूपनगर की रानी हूँ, मैं दिल किसको दूँ? अयो मयो रे, फोफी छे गए गए फोफी। माय, अच्छा गे my, गे my, आय गे, की वेशभूषा बना लेने छी तू गाय? गे तैया, गे तैया, गे my, गे गे गे, लोग सब देखते त की कहते? गे तैया के, गे बहिरी, दिमाग नहीं हो, बूढ़ भेले आ से सब छोड़ जगह छट छट कर छी आब। आय गे, हम बूढ़ भ गेली त की सबसे दूर भ गेली? आय, कथी हम खराब केले छियै? जीन्स पहिरले छियै, टी शर्ट पहिरले छियै, और कथी? बाल सब डाई करवा लेलियै हँ। बियाह तऽ खराबी छौ गे। जे लोग के जे उम्र पर जे शोभा दे, ओहने रहऽ पड़े है। आब तू बूढ़ भेली, केस उस पकलौ, पोता पोती घर में भेलौ, नाइत भेलौ, आ तब तू चाहबी कि ध्यान छोड़ जका छट छट करू तऽ नीक लगतौ? आय गे, हमरा गली सब मोहल्ला सब के लोग सब कहबे करैया आ तू हमरा कहै छै। एहिके मतलब तू हमरा देख के जरै छै। गे जोरे नहीं छियो माँ, कामे तेहने करै छी तू तऽ कथी कहियो? तें देखी तऽ हम तोहर बेटी कते नीक सिंपल साड़ी में छियै। आय, आ तू जब हमर माय भऽ के एना करबी तऽ केहन लगतै? अपने कही तऽ कही तो है। गे दाइ, पहिले हमरा साड़ीमे बड्ड नीक लागै छलक आ जहिया से जे बुढ़ा रही भेली हँ, तहिया से हमरा जीन्स पैंट पहिरेके मन से करैया, बताउ। टी शर्ट पहिरेके मन करैया, टीका मनटीका चश्मा। ओ। हम दोसर लड़की सबके देखै छी ने, फिल्म हीरोइन सबके, अच्छा। तऽ हम ओकरा देखै छियै तऽ हमरा अजब तरीका के अथी ओ होइया। यानी कि फिल्म देख देख के तू बिगड़ रहल छै। जा जा उम्र भरल तो सठिया रहल छी गाय। बाबू की कहतौ? बाबू मरल कोने छै घंटा हैं? गे बाबू कथी बोलतौ? बाबू तऽ तोहर हमरा पर एनी टाइम फिदा रहे। कहली ओ सब बात छोड़, हमर समधी जी कहाँ छथिन? कथी? समधी हमर। बाबू बथानी पर गेलो। बथानी पर? समधी के छोड़, चल घर में चुपचाप खाना हम पीना जाइ खो। छी बथानिए पर समधी जी से मिलेला। ना जाय पड़ते, अखनी चुपचाप घर में रह। कथी ले जेबी बथानी पर? जेने बुढ़वा सब करते ने तू। आय गे, हम एते सज धज के कथी ला अइली ह? अइली ह समधी के पोल्हावेला, पटावेला, लाइन मारेला। हाँ। गाले कि तू हमरा से मिले नहीं एली है? नहीं, हम तो समधी से इश्क लड़ावेला एलिए, इश्क लड़ावेला। हां। हाँ। आ झूठो के हम खुश भ गेली कि मैं हमरा मिलावे। हां, मिले तोरो से एलियो आ समधियो जी से। मन के करे तोरा ना। तू केहन भ गेल गाय? हम जेहन छी। आबि गेलहुँ समधिनी जी। समधी, I love you. I love you. I love you समधी। बाबू, I love you. लगै छियै। गोर लगै छै ना? नीक रह, नीक रह, नीक रह, नीक रह बुआ, नीक रह। गोर लगै छै। कहाँ गेलो बुढ़िया, गेलो कतऽ? हो। कतऽ जेता, हमरा दादा छा के गेल हँ। ना तू सब देखल हवे ना घरे आय हो बाबू? अरे हम देखल हवे ना माय के कि ओहन कपड़ा पहिर के से? हम देखतियै तऽ पेन्ह दितियै। हम तऽ काम काज पर गेल रहिए, ओ तऽ अच्छा, तू फोन रोटनी केली तब टोकरी हमरा के पता चार के चललै। घर में ई छलै जे ई देखबे नहि हम केलकै। घर बतैया में छलियै, हम घर बंद कऽ के सुतल छलियै। दुपहर के दिन छलै, हम सुतल छलियै, हमरा की पता कोई ध्यान नहि माय देलकै। जींस टी शर्ट पहिन के निकलतै। भौजी, ये भौजी, केहन लगे है देखऽ में अनखन? हम सब जर जुआन छी, नहीं कहियो ओहन कपड़ा पहिरलियै आ तेहन पहिरने है। आ ओहो में अहें बुझियौ ने। आ घर में कहले रहै ले आ बैठा के गेलै चौकी पर में कि आबै छी हम चाय नाश्ता लऽ कऽ, फरार भऽ गेलै बुढ़वा साथी। बुढ़िया के दिमाग खराब भए गेल है। आ होतै समझलियै? कतौ नहि होतै, आइ हो, सागे खेती में। जींस टी शर्ट में केहन मल छल बार जकाँ लागे हो आँय? केहन लगा, हाथी नहीं तऽ लगैत होतो। और आर केहन नानी लगतौ? के केश भैया, पाकल एहिसँ पाकल पहिले छलै, कि गाँव घर के लोग हमरा दूर से आरो चल चल देखै गेलो कतऽ, गेलो कतऽ? उ हमरा दादा जाता है बैगन बाली में। हाँ, बैगन वाली मोन चल ना। हाँ। बैगन बाड़ी में। हाँ। चल बाबू, चल। देखो। चला ओते पर। हमर चला। दादो है एकदम चंदन फटका के दे। दुनू के दुनू उमकै हा। चल रे। अरे गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा, तोबा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा। गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा, धिकता ना धिकता ना धिकता ना। अरे गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा। I love you. I love you समझिनी, समझिनी। क्या? हम तऽ कहै छी कि दुनू आदमी जे है ठरसा गाय इएह लगन में कऽ लिअ। तऽ कऽ लिअ ने तऽ। बुझलियै? देरी कियाकि किया करै छी? हमहूँ अहाँ से प्यार करै छी, अहूँ हमरा से प्यार करै छी। भरि भरि राति अहीँके सपना हम देखै छी कऽ, भरि भरि राति। एगो बात कहू? कहू ओ जे ने। भुटबा जे मर्दावा है तकरा पर हमरा बिल्कुल मोन नहि जाइ है। ओ तऽ अहाँके जे है कोई काम के नहीं है, नहि पसंद न पोते सन। मैचिंग नहि करै है। मैचिंग नहि करै है। जेकर बहु 5 हाथ लंबा रहतै आ ओकरा जे भुटवा सिया रहतै तऽ बेचारी के पूरा शौख नहि पूरा होइत होतै। कोनो शौक अरमान पूरा नहीं होई है। नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम। नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम। अहाँ बिना समझिनी हम नहीं रहबै। अरे तुरी के। अरे पानी में बुन का बुन कई है, बिया करे मन सुन कई है। दूर भए जा, सठिया जा, सठिया जा बुढ़वा, ई बुढ़वा केहन है? ई बुढ़वा केहन है? लाज नहि सठिया होइ छै कोई? संधियाना में के नाक कान कटा देलकै, नाक कान नाक कान कटा देलकै, नाक कान कटा देलकै। एकरा कथी होइ? एकरा कथी होइ? या बुढ़ बिरदा। संधियाना के नाक कान कटा देलकै। बुढ़ारी में हमरा जवानी हो भैया, आँय? दिमाग उमाग बाप नहीं रे काम बाप। करैया। लक्षण नहीं लागे हाँ। टी शर्ट आ जींस पेंट पेंट। कनिको शरम नहि होइ है, कनिको नहि आँय? की चाहे छी अहाँ सब कि दुनू आदमी के लव स्टोरी नहीं चले समझिया समझिनी लाज के? तऽ होबे नहि करै है के। आँय? सबका बाबू ढिलै देन है। ढिलै देन है, मैं काटि देबै। लो लो। दू चार गधा लगा काटि के। एकरा नागिन है। मुँह समझी पर है कि एकरा हम अहाँ से ई मोटकी बहु नहीं सम्हरत। नहीं सब अना के। हमरा सगाई करा दियौ, हम बेचारी के बिना सम्हारि लेबै। यौ बाबू हमर मरि गेल है, ओनाहिते दूटा धिया पुता के जन्म देन है। छै। चलू आइ। हाँ भैया। नाक कान कटा बाबू देब, चलू। लऽ कऽ जा, एकरा जिंदगी में कहियो नहि हो दे हमरा घर में। जिंदगी की कहै छी तू? चलो। ठीक है, जाए। ए बुढ़वा के अत्ते रखिए, अत्ते रखिए, नहीं लगाओ दियो। समझिनी। कत्ता छमदिनी, ले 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 ले, बाप के आलू आप ले ले। ई मेकअप टेकअप कऽ के कोई फायदा नहीं भेलै। हाँ, ले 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 ले, डुला के ले ले। मन हमरा लुलुआले रहि गेल। सरमा सबहक जड़ि तू छे। क्या ले ले नहीं, क्या ले ले नहीं, ले ले नहीं, ले ले नहीं, ले ले। मारबौ झटा शर्मा, टांग तोड़ि देबौ हम। पोता भऽ कऽ हमरा लुलकारै छै का मुँह दूसै छै रे आँय? बुझियौ दर्शक बन्धु, कहियौ शौखमे सोहारी आ केलाके तरकारी भऽ गेलै। आँय, समधिनी खातिर जे है कते सजि धजि कऽ तैयार भेली कि दुनू आदमी एकटा जे है प्रेम लीला चालू करबै, इतिहासमे नाम लिखा लेबै दुनू आदमी फेर से। आ से देखियौ, से देखियौ, सभटा लोक ओकरा पकड़ि कऽ लऽ कऽ चलि गेलै, बेटा पुतहु ओकर घरवला, आ हम बीचमे ठकुआएले रहि गेली, ठकुआएले रहि गेली। लेकिन ई सब बात हमरा शोभा नहि दै। आब तऽ हम बूढ़ वृद्धा भेली, जिम्मेवार व्यक्ति भेली, लोकके पंचायती करै छियै। आब खुद जे एहन काण्ड करबै आ एहन जे काज करबै तऽ शोभा देतै आइ? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब। कोनो काम जे उमरे पर नीक लगै है का, आ बुढ़ारीमे जे चाहबै घिबढारी करी तऽ ई बात कतहुसँ सूट नहि करत। ताहि दुआरे एहन काज अपने सब कहियो नहि करब।